तऽ देखियौ साथी सब, हम कहाँ आ गेल छी। तऽ कपिलेश्वर महादेवके शिव मन्दिरमे आ गेल छी शिव भगवानके पूजा करे। आ भीड़ देखियौ साथी सब कते है। तऽ आइ अपने सबके ई सोमवारी है, दोसरका सोमवारी हमरा सबके छै। चलू साथी सब, अपने हमरा साथे चलू। नमस्कार साथी सब, पूनम ब्लॉग के में अपने सबके स्वागत छै। तऽ आइ श्रावण के हमरा सबके नेपाली गते के हिसाब से एहि दोसरका सोमवारी। तऽ चलू, एहि दोसरका सोमवारी के हमरा तरफ से, पूरा फैमिली के तरफ से ढेर सारा शुभकामना। हम देखू घर के रेगुलर पूजा पाठ कऽ लेने छी आ देखू सारा तैयारी हम कऽ लेने छी। तऽ चलू, आब हम कोन मंदिर चलै छी, अपने सब बनल हम। चलू, आब हम मंदिर अपने सबके लेके चलै छी, वही अपने सबके देखा। तऽ लू साथी सब, 7 बजे मॉर्निंग में हम दुनू आदमी अपना घर से निकल गेली फुलडाली लेकर के। आ धूप देख सकै छी, एते गर्मी रहे। सवेरे से एकदम ठंडा रहे, पानी रहे, हम कहीं पानी पड़ते, लेकिन बहुत धूप रहे। तो चलू, रास्ता में सबसे पहले हम यहाँ पर फूल माला बाबा से ले ली। चलू, अब हम शिव मंदिर में आ गेली। तऽ चलू, अपने सबके अन्दर ले चलै छी। तऽ ई हमरा घर से ने 15-20 मिनट पैदल लगै छी कपिलेश्वर महादेवके मन्दिरमे आबैमे। तऽ आब तऽ सबसे पहिले हमसब कहाँ आ गेली? काहे कि जलाशयमे सबसे बेसी भीड़ रहै छै। तऽ हमसब जलाशयमे अयली, जल भरली आ जल भरलाके बाद देखियौ, अपना हसबैंडके फूल उल सब दे करके हुनका लोटेमे रख देलियै। काहे कि लेडीजके लाइन रहै छै, जेंट्सके लाइन नहि रहै छै। तऽ ओ कहलथिन कि बहुत गर्मी, हम पूजा कऽ के चल जायब, अहाँ आयब। तऽ हुनका दऽ देलियै, ओ चल गेलथिन। आब चलू, हमरा सबके देखियौ थोड़ा बहुत लाइन छै, जबकि ई सोमवारी खाली नेपालेके लोक कयले छै। आ पूर्णिमा जे हो जेतै तब इंडियोके आदमी सब करतै। तऽ चलू, देखियौ कते भीड़। आब हम गेट पर आ गेल छी। चलू, अन्दर हम प्रवेश कयली। यहाँ तक तऽ हम वीडियो बना लेली। आब हमरा सबके कहलक अन्दर जाके एहिमे जे आंटी, मोबाइल बंद कऽ लू। हम कहलियै, काहे बौआ? पूजा केलाके बाद एगो वीडियो बनायब। तऽ नहि आंटी, मोबाइल छिना देत। तऽ ये एगो शिव बाबाके दर्शनके वीडियो अहाँ सबके लेल बना लेली। ओहिके बाद देखियौ, हम अब आ गेली अपने सबके लेके बाहरमे। तऽ बाहरमे बहुत से लोग ई 16 सोमवारीके व्रत करैत रहथिन। तऽ थोड़ा सा वीडियो अपने सबके लेल बना लेली। आ हम बहुत पहिले 16 सोमवारीके बहुत व्रत कयले छी। ओहिके बाद बाहरमे ई शिव बाबाके मन्दिर छै। तऽ यहाँ भी बहुत भीड़ है। बाहरमे बहुत छोटा छोटा मन्दिर है। तऽ शिव बाबाके ई बसाह महादेव छथिन, बहुत बड़ा। पहिले खुला छलै ने बसाह जीके, तऽ सब लोग पकड़ पकड़ के वीडियो बनबै छलै। ताहि लागी अभी देखियौ घेरा लगा देले है, तऽ सब आदमी बाहरे से दर्शन करै छै। चलू, हमरो पूजा पाठ बहुत अच्छासँ दर्शन हो गेल। ई बाहरमे देखियौ कते मन्दिर छै, सन्तोषी जीके, लक्ष्मी जीके, गणेश जीके, छोटा छोटा बहुत मन्दिर छै, राम जानकीके, नाग भगवानके। तऽ हर जगह हम दर्शन कयली। तऽ अपनेके ओते हम वीडियो नहि बनाबे सकली आ कोइ साथमे रहबो नहि करे। हसबैंड तऽ हुनका वीडियो पसन्दो नहि है, चलियो आयल रहै। तऽ हम अपने हाथे थोड़ा बहुत वीडियो अपने सबके लेल कैप्चर कऽ लेली। तऽ ई दूगो सोमवारीके तऽ थोड़ा बहुत जे भीड़ रहै से रहबे करै, लेकिन अगला सोमवारीसँ जे देखबै, जब तिथिके हिसाबसँ हो जेतै, पूर्णिमा जब हो जेतै, तऽ ई सोमवारीके देखबै अपने सब कते भीड़ रहतै। तऽ चलियौ, बहुत अच्छासँ हमरा सबके शिव बाबाके दर्शन भऽ गेल। आ दर्शन भए गेलाके बाद हम थोड़ा सा घूमिके वीडियो बनेलियै। बहुत ज्यादा एरियामे हइ, ताहिसँ ज्यादा भीड़ नहि बुझाइ छै। राम जानकीके भी अपने सब दर्शन करू। आ चलू, ई बसाह महादेवके लास्टमे दर्शन करू। ओहिके बाद हम फल सब बहुत कुछ सब लेली। आ ओहिके बाद देखियौ, सबसे बेसी रहै जिलेबी, मुरही, कचरी, सिन्दूर, बिन्दी बहुत बिकाइत रहै। तऽ ओते हम वीडियोवे नहि बनेली। गर्मी बहुत रहै साथी सब, हमरा घरे आबैके रहै। आ रास्तामे एगो तते सुन्दर छोटो छोटो बजरंग बलीके मन्दिर छै, तऽ यहाँ भी पूजा केली। अपने सबके लेल छोटा सा बजरंग बलीके वीडियो बना लेली। आ घरे जे अयली, एते सामान जे हम लेके आयल रही से साथी सब, हमर हाथ एकदम जो है टूटि गेल। आ गर्मीसँ एते हम परेशान रही कि एते सामान रहै आ मोबाइल रहै, फुलडाली रहै। तऽ हम लेली केला, आम, कटहल, अमरूद, सिन्दूर, बिन्दी, बहुत चीज रहै आ फुलडाली भी रहै। अब तऽ एते गर्मी लागलै, सोचली कि खोलके अच्छासँ वीडियो बनायब, लेकिन गर्मीके चलते हम नहि वीडियो बनाबे सकली। अब तऽ पहिले हम सबसे पहिले देखू, यहाँ नीम्बू पानी चीनीके हम घोल तैयार करै छी। हम कहली, हमरा एते गर्मी लागल है तऽ हमर साथी सबके कते गर्मी लागल होत। तऽ सबके लेल देखियौ, हम शरबत यहाँ नीम्बूके तैयार कऽ लै छी। तऽ आउ साथी सब, किनका किनका व्रत छै तऽ सब आदमी आउ। बहुत गर्मी छै। तऽ हम सबसे पहिले शरबत बनाके यहाँ पर हम पीली। हम एते गर्मी रहै ने जे हमरा तऽ बोलहोके नहि मन करै। से हम पहिले बहुत शरबत बनाके पी छलियै, लेकिन आब हमरा चीनीसँ डर लगैए, तऽ हम शरबत नहि बनबै छी। गर्मीके चलते हमरा बनाके पिए पड़ल। एक गिलास शरबत पीली। ओहिके बाद थोड़ा रेस्ट केली। फेर शाम भऽ गेल, तऽ देखू, यहाँ पर हम संध्या आरती केली। पहिले भगवान जीके घरमे संध्या आरती केलाके बाद देखू, बाहर हमर तुलसी माता भी छोटे छोटे तुलसी है, ओहि दिन तऽ रोपबे केलियै एकादशीके दिन। तऽ तुलसी माताके दीप जलेलियै। ओहिके बाद देखिए, चाँद आब देखाइ दे देलक। तऽ बाहर अभी देखियौ कते गर्मी है, कते आकाश साफ है से देखियौ साथी सब। तऽ चलू आब फलहार लगा दै छी। तऽ देखियौ यहाँ पर है नाशपाती, अमरूद, केला, दूध, आम आ ई कटहलके कोआ। तऽ हम चलू यहाँ पर थाली, फलहारी थाली लगा लेने छी। अब चलू अपने सबके लेके चलै छी शिव बाबाके पहिले भोग लगायब, हुनका पहिले प्रसादी चढ़ा देब आ तब सब खायब। चलू हम फलहारी थाली लेके आ गेली। शिव बाबाके हम यहाँ पर भोग लगबै छी। तऽ शिव बाबाके भोग जे हइ ने अपनेके तुलसी पत्तलसँ नहि लगै छै, बेलपत्तर आ फूलसँ। देखियौ हम यहाँ शिव बाबाके भोग लगेली। कहली हे शिव बाबा, स्वीकार कला। आइ तऽ हमरा सबके गर्मी बहुत रहलक हँ, लेकिन फिर भी दिन बहुत अच्छासँ कटि गेल। तऽ चलू आब शिव बाबाके हम भोग लगा देली। आब चलू फलाहार करै चलै छी साथी सब। तऽ देखियौ साथी सब, पूजा पाठ केलियै। एतेक गर्मी छलक कि हम पानिए पीके, शरबते पीके छी। बहुत गर्मी लागल, चायो नहि पी सकलियै, एतेक गर्मी धूप लागलक हँ। अयली मन्दिरसँ तऽ अभी संध्या आरती सब किछु भऽ गेलै। आब तऽ भोला बाबाके भोग लगेलियै। तऽ इएह फलाहार छै, अपने सब देख रहल छी साथी सब। जे हम खायब उएह सब भोला बाबाके भोग अभी संध्या आरती कऽ के भोग लगाके अब अहाँ सबके लेल भी प्रसाद ला देलियै। तऽ आउ, जते व्रत करै छै सेहो आ न व्रत करै छै सेहो, प्रसाद खाइके तऽ सबके अधिकार है। तऽ जते हमर टिकटॉक, यूट्यूबके फ्रेंड छी, से सब आ भी आउ आ हमरा साथे सोमवारी स्पेशल प्रसाद ग्रहण करू आ फलाहार ग्रहण करू। आ हमर वीडियो अपने सब शुरू से अंत तक जरूर देखम साथी सब। वीडियो नीक लागत तक लाइक, शेयर, सब्सक्राइब करब साथी सब। देर कथी के? जल्दी से अहाँ सब जाउ ने पूनम ब्लॉग पर, सब्सक्राइब करू, बेल आइकन के दबा दू, ताकि जब भी कोई वीडियो अपलोड करू तो सबसे पहले नोटिफिकेशन अहीं सबके पास पहुँचत। सब्सक्राइब करबी तब ने। तो आप बात तऽ होइते रहतै साथी सब। हैप्पी सोमवारी। तो चलू साथी सब, अगला वीडियो में एक नया वीडियो के साथ मिलूँ। तब तक के लिए हैप्पी सोमवारी, बाय।